मैडम गिरफ्तार करू ना, गिरफ्तार करू ना। हट हट मैडम। पहिल की बहू से स्वाद नहीं मिलल, दोसर से एतै मजा। पहिल की बहू से स्वाद नहीं मिलल, दोसर से एतै मजा। आ पलंग टूटतै, खटिया टूटतै, पी के जेबै गांजा। हाय हाय, पलंग टूटतै, खटिया टूटतै, पी के जेबै गांजा। आई बड़ी मजा, हो पी के जेबै गांजा। हो आई बड़ी मजा, हो पी के जेबै गांजा। आ चोली के नीचे क्या है, चोली के पीछे, चोली के नीचे क्या है, चोली के पीछे। चोली में दिल है तेरा, चोली में दिल है मेरा, ये दिल दोगी तुम किस भातार को, प्यार को। यार आप खाली चोली चोली कर रहे हैं, ये नहीं बता रहे कि आपके घर किधर है। घर अच्छा आई रहो बा, बुझियो ये घर तक जाय के लेल रास्ता छले पाछिए से मोड़े के। आगे बहुते चलि गेलियै अपना सब। क्या अपने घर जाने वाला रास्ता भूल गए? अरे भूल नहीं गेलियै, बात एहन छै अहाँके देखलहुँ ने तखनी से बुझियो हम अन्हरा गेलियै, अन्हरा गेलियै। ख्वाब देखे लगलियै अहाँके देखते मात्र। ख्वाब होते नहीं देखवा के साथे छी हम। अरे वाह, केना नहीं देखिए ये। जे आइ तारीख साइकिल पर चढ़ैत एलै हन ओकरा एकाएक कार में बैठा दियौ तऽ ओ तऽ अकुआइए जेतै ने। आ से हाल हमरा यऽ, एते दिन भुटिया मौगी के हम झेलै छलहुँ आ एकाएक अहाँके हम देखलहुँ, अहाँ हमरा से सेटिंग गेटिंग कऽ लेलियै। बुझियौ तखनी से तऽ बुझियौ हम दोसरे दुनिया में चलि गेलियै। कहलहुँ घबराउ नहि। अरे आप घर जाइके लेल तऽ पाँचिए से रास्ता छलै, एना इएह दऽ के चलू, इएह दऽ के कटि जाइ छी। आउ कनिया, कैला कनै छी? आँय, कनला से की होतै? अरे चुना लाल बौआ कोनो बच्चा है से भूतला जतै चाहे हेरा जतै? कोनो काम होतै फंसि गेल नै, ओही से नहि एलै हन। नहि कानू खींचू, जाउ घरे खाना पीना बना के खाब। देखबै बौआ कतौ से ने कतौ से जरूर एतै। केना खाना पीना बनैए माँ, ये बोलती हैं? अरे फोन करै छै तऽ फोन नहि हमर उठाबे, फोन काटि के नंबर ब्लैक लिस्ट में डाल दिले। ये बताइ, आ खाना पीना नीक लगतै बनेबै तऽ के खैतै? आ ये कनिया, झगड़ा उगड़ा कऽ के बौआ घर से गेल की? अरे माय, की बताइयन, कनी सब्जी में नून ज्यादे पड़ि गेल छलै, ओहि ला घर छोड़ के भागि गेलै। आहे लुरि नहि तोरा ह कनिया, नीमक जब बेसी पड़ि गेलै सब्जी में तऽ कनिका पानी दऽ कऽ खदका देतू, चाहे कनिका मिरचाइए धऽ देतू ओहिमे। माय बोललियै कि फेर से बना दै छी तऽ दारू पी लै छलै, नशा में छलै, नहि खैले, बजर खसुआ भागि गेलै। अच्छा कोनो बात नहीं, नहीं काने हे अते केम्हरो से घूमि फिर के काम उम करैत होतै आ चाहे कोनो कर कुटुमारे चलि गेल होतै। आँय अपने अते, तू टेंशन नहीं ला, चुप। अरे शादी के लिए मैंने हाँ भर दी, शादी के लिए मैंने हाँ भर दी, मैंने एगो लड़की पसंद कर ली, मैंने एगो लड़की पसंद कर ली। चुना लाल ए रे, चुना लाल बा रे, छौरा रे। कौन है, कौन है? जमू आई के भाई। ए काकी, भुटिया मौगी, भुटिया मौगी। भुटिया कौन तुम है? यहाँ से जाती हो। हम भुटिया छी। आय हटो हटो। जा जा जा। हटो तू। रे छे रे। गोर लागै छौ काकी, गोर खूब लागै खुशी छौ। रह। अरे ई छौरी के है? आशीर्वाद लो, ई मेरा काकी है, पितिया। नमस्कार काकी जी। नमस्कार। है तू के छा? हट। मैं इसकी पत्नी हूँ, पत्नी। रे बौआ रे, कहाँ चलि गेल छलियै? कनिया तोरा खोजै छलौ। आँय कतऽ गेल छलही? गे कथी ले हमरा खोजते गए? गए भगवान से हम मनबै छै ई मरि जाय, भुटिया मरि जाय, अलाई चलाई में चल जाय, हे जाने चल जाय। तू मरि जेबे, 4 दिन से हम अन्न के दाना नहीं मुंह में धरली आ तू कहै छै कि हम मरि जाब। ई छौरी जींस पैंट वाली के हो, पहले ई बता। ये भुटिया के को है? संभाल के बोले हाँ, मेरे के है पति जी के बउआ, बारे के में। है? देखिए तोहर हम पति कहते जी है? हैं, हाँ। साफ साफ कह देते हैं। अरे शादी के लिए मैंने हाँ भर दी आ हम एगो लड़की पसंद कर ली, एकरा साथे हम बियाह करेंगे आप। र र चुना लालवा रे, तू बियाह कर लेली र? अरे बियाह कर लिए हैं, देखते हैं मांग फूटा है से। आ ई कतऽ जतै बेचारी? 4 दिन से दाना पानी नहीं खाए हो, सबसे खोजने घूरे हो। आय सतर फोन करे बेचारी, आ तेकरा तू छोड़ देली? डार्लिंग उ महकौआ के हम छोड़ देंगे, भुटिया नहीं हमको पसंद है, एकदम पचफिटिया पसंद है। खसौ जब तक जे नहीं का छलिया। हां आई के भागो जा फिर हम अपन साथ आय। ना। कोई बोलेगा तो चलेगा फटा, समझा कि नहीं समझा? समाज में छे त नहीं बोलबौ रे, तू सब गलती करबे त नहीं कहबा। चुप हो काकी, सट्टा। चलो डार्लिंग चलो। ये कथी कहै छी कने ये हम सब तऽ कहलियै तऽ हमरा सब पर केना कहै छै चलेगा फट्टा तऽ जाउ मार खाइ छौरा से हम आँय? कहली कि अपना माय के फोन कऽ के बोलाउ ने ओते तकरा गोतर गोतर ससारते नीक से बजर खसुआ सही में कहै छै काकी। कोना के नहीं ई की हम समझे है ई की समझे हमरा कोई नहीं है अरे हमर माय अपने दबंग है हमर माय तऽ 10 गो के सम्हारे वाली हम जाइ छियै घर माय के फोन करबै हम देख तऽ आँय केतनी घर वाली छलै दुनू कोइ के जोड़ी मिलल छलैया आ से बेचारी कनिया के छोड़ि के आ दोसर की मौगी उठा के लिए ले घर में बजर खसुआ नहीं तर बजर खसुआ पहुनमा के एते हिम्मत हमरा बेटी के रहते हुए पहुनमा दोसर बियाह क के मौगी के घर में लेत आय आय नाती के गाती नहीं हम बढ़बै छाती के बाती तो तोड़ देबै आय बंदूक के कुंडा से मार कुंडा मार कुंडा गुंडा ने हो गेल हम नाती के तो फेर ई की कहत हमरा अते दुलार प्यार से अपन बेटी के हम पोसने छी आ तै बेटी के दुख दैया तो हमरा छाती में सीधा लगैयो हमरा छाती में तो तहिना जहिना हमरा छाती में चोट पहुंचाबैया हमर बेटी के दुख दको तो आइ जाके ओकर छाती के हड्डिए तोड़ देबै सबटा नहीं छाती रहतै आ नहीं चारि गो बियाह करतै खाली पहुंच जियो नहीं हर बिर्रो हम मचा देलो ओहि चुनापुर गांव में तो फिर हमहू अपन बाप के बेटी नहीं खाली एक बेर पहुंच तो जियो हम अपन बेटी के दुख देल के हर एक दुख देल के बदला ल के हम रहबै रुक पहुनमा नाती तोरा आबै छै बन्हैला गांती धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना असल में दूगो बच्चा है जन्माना अब बहुत जल्दी ओकरा है मुरन करवाना डार्लिंग क्या? हम आपके दो गो बच्चा नहीं तीन गो देंगे तीन गो आही रो बा यही चाहते हैं क्योंकि मेरे भुटिया जो बहू है ओकरा से आई तरीके एक कोटा बच्चा नहीं दिया है अब उम्मीद उम्मीद भी नहीं रखेंगे उससे हाँ आपको आपसे पूरा उम्मीद है क्योंकि आप सॉलिड हैं 5 फीट के और वो एकदम 2.5 फीट के होगी ये तो है हाँ डार्लिंग हाँ आप यहीं पे लेटिए हम कहीं आ रहे हैं देख के ठीक है बाहर जाइए देख लेते हैं उल्की तुलकी मार के देख लेते हैं तकर बाद सुहाग रात मनाएंगे आ कठाक सन आप बच्चा दे दीजिएगा क्या ठीक है जाइए जाइए बज्जर गिराओ वो पोता मर्दावा के देह पर हमरा रहते हुए हम सौतीन के लिए आयल ओकरा त बोले साल में चार गो बच्चा होते हे भगवान हे दाता दीनानाथ ओकरा एगो बच्चा के मुंह नहीं देखे बजर खसौनी के बजर खसुआ के मर जेता भोग हो जेता चटीबा बोरा हम कहने चलियो ई बोरा सब पैक कऽ के देलियो कहलियो घर से निकल जाले आ से तू नहीं निकले मार दबो आई तो मार दबो गई मार दबो आई माय गे बाप रे बाप मार दियो ओ बाबू हो नहीं तन केहन पदल कई ई भुटिया मोगी रे सार पहुनमा रे की हिम्मत की हिम्मत आय, हमरा बेटी के मारबे हमरा बेटी के मार के बाप रे आय, रे कुत्ता के पिल्ला मारते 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 भगा हगा घरे बोला ताव मिल गेलो लेके देखते माता टांग पकड़ टांग पकड़ डार्लिंग बाबा बचाइए डार्लिंग आई आई बाबा आई आई दोसर की होगी यहाँ हाँ ये जींस पैंट वाली है डार्लिंग ये जींस पैंट वाली हाँ अगर भलमनसी के काम हो तो बीच से निकल जो ना तो नहीं निकलेगा नहीं निकलेगा आई बहुत गलत कह रहल छै हम छोड़बै ना हम छोड़बै ना हम छोड़बै ना हम फंसा देबै हम फंसा देबै हम फंसा देबै कोई कुत्ता के पिल्ला के समझा बुझा के रखै छियै हमर बेटी के रहत आ तभी कोन कहाँ से करिया छौरी के उठा के लऽ आयल डार्लिंग तुमको चोट लग गया डार्लिंग डार्लिंग नहीं एकरा हम फंसा देबै चोट ओकरा के फंसा लेबै हैं पुलिस के फोन करे ले जाइ बेटी के फंसा हम कहे ले जाइ छियै पुलिस के कहबै डार्लिंग डार्लिंग चलिए चलिए कहबै बलात्कार किया है बंदूक लेके आया है मारने के लिए हम जाते हैं पुलिस में बाप होता है छौरी के भतार होता है चल मार माय के गाड़ी नहीं दहु जे खाई दै छियो ए, चुपचाप से गलती करके तऽ छौड़ा के कहबो। चुपचाप से ना छोरा गलती करके कथी छोरा गलती करके अहाँ सबके अते हिम्मत आँय हमर बेटी के दुख देतै? समझिनी। कथी समझिनी हाँ, करै छी? सुनू ना। हमरा सामने जबान उठा के बात नहीं करबै, जबान घीच ले हमरा के लगा के। कन अहाँ बैठू, अहाँके बीपी लो हो जाइया। कहै छी आब शादी बियाह कऽ के लैये रे तऽ ओना जे मारबै पिटबै तऽ छोरा मरि जेतै, तहुँ के बेटी मौसमाइत हो जेतै। मरि जेतै तऽ मरि जेतै, मौसमाइत हम हमर रहब। बेटी मसोमाइत भऽ जेतै, ओकर जिंदगी भर खर्चा जोड़े ला हम तैयार छियै, लेकिन हमर बेटी के रहैत ओ दोसर बियाह कऽ के किया अयलै? समझेनी, हम समझेलियै बुझेलियै से रे बौआ, कैला मौगी के ओना करै छी, ई कैला बियाह कऽ के तू चलि अयले? तऽ हमरा कहलकै चलेगा फट्ठा, तऽ हम डर से नहि बचलियै। हमर बेटा से पता नहीं है, सब बाहर में है। फट्ठा चलेगा गेलै हन अपन बाप पुलिसवा के बजाबै ला? नहि आबऽ दियौ पुलिसवा के लऽ कऽ, तकर बाद ओकरे सामने नहि तेरह गंजन हम केलहुँ तऽ फेर कथी लए? डार्लिंग, यही सब करवाने के लिए मुझसे शादी किया है आप? नहीं डार्लिंग, क्या कहते हैं, क्या कहते हैं, डाकनी साउस आ गया हमको, अब बंदूक लेके आया है तो हमको तो डर होबे करेगा। पुलिस को फोन कर दिया, आता पूरा होगा, देह तोड़ दिया। आता होगा। ओ ए, सिपाही सर, गोर लगे छी। ए, चूनालाल कौन है? हम हैं, हम। अच्छा, आप ही हैं? हम इस सर बोल के चलो। अच्छा, आप ही फोन किए थे? बैठिए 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 बैठिए। अच्छा। बैठिए। नहीं है कोनो आदमी, हम बंदूक लगे अंगना में। आंगन में अभी भी है? ओ, चलो। चल चल। चलो। चलो तो फोन आ गया। धरा धरा गोली चलते चुनापुर के चौक पर, हाँ नाचे पड़ते पहुन माँ के ई राइफल के नोक पर। किधर है, किस नाचे पड़ते पहुन माँ के ई राइफल के नोक पर। सिपाही जी, जाओ जाओ, बचाओ ले जाओ। मैडम। गिरफ्तार करू ना, गिरफ्तार करू ना। हाय हाय, मैडम नमस्ते, मैडम। नमस्ते नमस्ते, तुम यहाँ कैसे? ए, मैडम, हमको फोन गया था मैडम, हाँ, कि ऐसे ऐसे कोई बंदूक लेके हमारे घर में घुस गया है। किसने फोन किया था? ए, ये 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 टोपी वाला ये हम किया। ये किया था, ये किया था। सर, गिरफ्तार करू ना, गिरफ्तार करू ना। हाय हाय, तुम समझता नहीं है। अरे इनका जो है ना, इनका उठना बैठना हमारे बड़े साहब के साथ है, बड़े साहब के साथ है। और इनको जो हम गिरफ्तार करेंगे तो हम अपना गर्दन पर चाकू चलाएंगे कि नहीं चलाएंगे? हाय हाय, हम तुमको गिरफ्तार कर लेंगे, तुमको गिरफ्तार करेंगे। अरे मैडम, बहिनी। मैडम। एते पहुँचल फकीर है कन हमर साउस बुझक आँय, बड़ा बड़ा साहेब घर के साथ उठक बैठक है एकरा। ओए लहमन माँ, जल्दी हमारा जी जी जी। गिरफ्तार करने आया था घंटीलाल मुझे। नहीं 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 मैडम, मैडम, बात ऐसा है कि हम तो नहीं ना जाने, हाँ, आके आप यहाँ पर हैं, हमको पता होता मैडम तो बाप माँ का कसम कहते हैं, हम यहाँ आते ही नहीं, आते ही नहीं। अच्छा, आ ही गए हो तो कोई बात नहीं, खाली हाथ नहीं ना जाने देंगे हम तुमको। खाली हाथ? यहाँ से गिरफ्तार करके ले जाना है। ऐसे कैसे गिरफ्तार सर, करके ले जाएगा? ई मर्दाना। ऐसे कैसे ले जाएगा? हाँ, कोई हमको मारेगा, उनटले हमको गिरफ्तार करेगा। बोलेगा रे, बोलेगा रे तू? मैडम, आप हमको आदेश कीजिए, स- आदेश कीजिए, किसको अरेस्ट करना है? घंटीलाल। हाँ। अब तुम ही बताओ, हम सही कर रहे कि गलत? तुम बोलो, हम अपनी बेटी के शादी इस बेहुदे निकम्मे से हमने कर दिया है। इसके साथ? इसके साथ। अच्छा। और मेरी बेटी के रहते हुए इसने दूसरा शादी कर लिया इसके साथ। हमरा दू दू गो मन है बहु राखे के, तऽ ई ई कथी ला मना करै छथिन? इधर आओ। आय। हाँ। आ जा बेटा, कितना बहू रखेगा रे? ए, दू गो में आ दू गो हम चाहे छियै राखिए। दू गो बहू रखेगा? ओहो। दू गो बहू रखेगा? मैडम, आप छोड़ दू गो दीजिए। बहू। छोड़ दीजिए। एक को साला खिला नहीं सकता है रे कुत्ता के पिल्ला। मैडम। और दू दू को बहू रखेगा रे? अभी हम इसका इलाज दू दू को बहू रखेगा? तेरे को तो मैं ऐसा अरे, हालत पकड़ो करेगी, इसको। ऐसा हालत करेगा कि तेरी नानी ना मरे कभी, तू जिंदगी में दोबारा शादी का नाम भी लेगा। मैडम, अभी इलाज करते हैं। कार्य एगो बहू को रहते हुए दूसरा बहू करते हुए जरा सा सोचा नहीं कि पुलिस केस हो जाएगा तो क्या होगा? बाबू, क्या बात क्या होगा? बात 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 बात। क्या होगा? बात बात। क्या क्या बताएगा, क्या बताएगा तुम हमको? देखिए, भाई। बात यहाँ छै। हाँ। ई भुटिया मौगी के मुंह समझी नहीं, महकैत ये रहै छै, समझी। चुम्मा ले ले जाइ छै तऽ आ ओकर मुंह गमकै है, ताहि दुआरे हम देखी, ओकरा से बियाह के लिए एकरा जंग मारि देलियै। हाँ। मुंह महकता है तो तू कोलगेट लेके काहे नहीं दिया रे, जो कि सुबह से हम बरस करती हूँ उससे? नहीं ये एगो चूड़ी दान के देबे न करे, देखै अरे छियै? कोलगेट के जगह पर हम देने छियै छाउर, गोइठा के छाउर। छाउर? हाँ। छाउर। चल इधर। अरे अरे, मेरा बच्चा, हम तुमको नहीं ना मारेंगे रे, प्यार है मेरा तुमसे। हाँ, अब काहे की कि भऽ तू गेलै मेरे माय? बेटी का तू पति हमरा है। के घर है, कनी एगो एगो रूम में इनकर बेटी रहतै या एगो रूम में आ, हम दुनू हम नहीं रहे वाली अच्छा। छियौ। इसका नाम फिर से तू लेगा रे? हैं, बहुत- अगर इसका नाम दोबारा तुम्हारे जुबान से आया ना तो भूल जाएंगे कि तू मेरी बेटी का सुहाग है। रे रे, सुहाग उतार कर फेंक देंगे हम। क्या रे, रे, चाहते रे, हैं तो सासू में रे रे। अगर भलमनसी का काम है। बाप घाव खा लेता रे, ऐ छौरी के भगा दही ना तो तोर साल देखै छी किया न लेके जेहल में धो देतौ। तऽ घरमे भागतै सुरत ओ छोरी, भागतै। ओ भाग जेतै, केना ने भाग जेतै? ओ हमरा प्यार में तोरा बहुत ओझरायल है, ताहि दुआरे ओ तऽ नहीं जा। ओझरायल है प्यार में, तऽ ओकरा हम अभी में दूगो लगा के कहै छी, भाग जेतै ना। मैडम, आप क्या चाहते हैं? बस हम इतना चाहते हैं कि इस लड़की को इसके इसको? घर तक छोड़ाइए। अभी छोड़ के आते हैं मैडम, अभी छोड़ के आते हैं। ए लड़की, चलो चलो चलो। जा। अरे जाती है कि नहीं? तू नहीं जाती है? अरे गोली मार देगा, मर जाएगी। चली हट, जाए। हट, हट, ये हट, कहाँ चलो। जाएगा रे? मेरा ये कहाँ? चलो। अरे लिमरा, हाँ। चलो। टेंशन लिमरा रखेला। चली जाओ डार्लिंग। चलो। हम मिलेंगे अरे फिर चलो ना। रानिया खेत में। चलो चलो। कहाँ मिलेगा? नहीं कहाँ कतो मिलेगा? नहीं कतो, हम घर में मिलबै हिनका बेटी साथे। कहाँ मिलेगा? हम हिनका बेटी साथे मिलबै। कहाँ मिलेगा? अब नहीं मिलबै कतो, हम हिनका बेटी के साथे जाइ आज छी। के बाद दूसरी लड़की का नाम भी लिया साले तो तेरे को हम काट डालेंगे रे, काट डालेंगे। नहीं समझेंगे तू मेरा दामाद है। कहली समझेली, आब सब कुछ अहाँके समस्या के हल होइए गेल, तब हम जाउ। अब समझिनी, अहीं कनी कहियो, केकरो केकरो बेटी के घर वाला दोसर कन्या उठा के लऽ एतै तऽ ओकर माय के रहल जेतै? ओकर माय तऽ ओकरा काटि देतै। हमरा बेटी के दुख भेलै ग तब ने हम दौड़ल एलियै हन। हम कहियो आबै छलियै गुस्सा पिता में? अहाँ देखबे करै छलियै, एहि गाँव के बगल के छी, देखै छलियै अहाँ? नहि, अहाँके से तऽ कहियो नहि देखै छलियै। कनियो के कते दिन कहै छलियै, कनिया सास तऽ हैये नहि, तोरा माइयो के 2 दिन 3 दिन ला मंगा लेलक। कहै छलै हमर माय के फुर्सते नहि होइ छै। नहि रहै छै, कहाँ से रहतै? काम काज में कहली लागल रहै छै। समझेली, चलू हमरे घर चाय पानी पी लेब। भऽ गेलै, बस पुछि लेलियै, इएह बहुते बात है। चलै छी हमहूँ घरे आब। ठीक। चलै छी हमहूँ घरे। बुझता देखली सब्सक्राइबर बाबू, केहन केहन मनसा सब होइ है आइ काल्हि के दुनिया में। घर में घरवाली के रह तैयो चाहत कि बाहर मुंह मारी, लेकिन एहन नहीं करे के चाही। अरे जेकरा मांग में सिंदूर भर के, जेकरा साथे साथ फेरा लऽ के अहाँ अलियै, अपन घर लऽ के अलियै, तऽ ओकरा साथ जीवन भर देबै ने आँय? से ओकर साथ छोड़ि कऽ चाहे है 10 गो के हम घर में बैठा दिए। एना केलासँ नीक कहै लोक? गाँव समाजके लोक कखनो नीक नहि कहै है। अरे एकटा के साथ बियाह कऽ के लऽ तऽ ओकरे साथ जीवन भर निभा, ओकरा सुखी राखू, ताकि सब देख कऽ कहै कि हँ, कनिया होइके चाही तऽ फलमा सनके। से करबे नहि करै मनसा सब, अपन घरवाली के रहैत आ दोसर दगत ताक झाक करैत रहै। एहन गलती कखनो नहि करब जेकि हमर पहुनमा केलकै, नहि तऽ अहूँ सबके साथ इएह हाल होत जेकि अपन दामाद के साथ केलिए हन।